चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पटबियाह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के कथा वस्तु काल्पनिक अछि। जँ किनको दैनिक जीवन संगे मेल खाए तऽ एकटा संयोग मात्र हैत, अपने सब अन्यथा नहि लेब। दर्शक लोकनि, सब गोटे अपना जीवनसँ संतुष्ट रहै छै, चाहे गरीब होय या धनिक होय। मुदा जँ कोनो गरीबके दैनिक जीवनमे जँ कोनो दरार आबि जाय तऽ ओकर जिंदगी तबाह भऽ जाइ छै। आइके कथा वस्तुके एकटा विचित्र पात्रके रूपमे छै बुधना। आ बुधनाके जीवनमे एहने किछु दरार अबै छै तऽ बुधनाके मुँहसँ एकेटा शब्द निकलै छै, नहि यौ हजूर, भैया मारत। आ ई शब्द किया निकलै छै विशेष बुझऽके लेल तऽ अपने सबके ई कार्यक्रम देखीटा पड़त। बेस तऽ अपने सब देखी कार्यक्रम चटमंगनी पटब्याह। यौ अहाँ डाइन छियै? पंडीजी, हम की डाइन रहबै पंडीजी, हम डाइन नहीं छी पंडीजी। जाबा धर हमर मालिक जिंदा रहलक कोई हमरा दिसन आंख उठा के ताके के हिम्मत नहीं होइ छल। आ जहिया से ओ मरि गेला आ बेटा सेहो बस में चिपा के मरि गेला, तहिए से ई लोग हमरा डाइन कहैया पंडीजी। हैं? ओ एतबी बात ला लोग अहाँके डाइन किया कहत? अरे एक्सीडेंट में तऽ कोई मृत्यु भऽ सकैया, ततबे बात पर अहाँके लोग डाइन किया कहैया? पंडीजी, अपने के हम की सुनाउ अपन घर के कहानी, मुदा कतबो नुका के रखे छी तैयो ई लोग अंत में नंगा करिए दैया पंडीजी। बूढ़ी, अहाँ अपना बात के स्पष्ट करू। हमर पुतोह एकटा मनसा जोरे फसल है पंडीजी। केना छै हाल खबर? बहुत बढ़िया, अहाँके? अपनो ठीक छै। कहलियै चलू जनकपुर घूमे। जनकपुर जेबै? हाँ चलू ने। अभी? हाँ अभी। अब बुढ़िया है से? ए भगवान, अहाँ रही छी खाली बुढ़िए बुढ़िए करैत कहू तऽ। हाँ तऽ अब की करू तऽ, अब हमरा लागी तऽ बुढ़िया काल भइए गेल है, सनकबो नहीं करे है। ओकरा सनकाबे ला कहै छी अहाँ? कुछ तो उपाय करे पड़ले ने, कुछो करो लेकिन ई बुढ़िया के हमरा रास्ता से हटा दो। बुढ़िया तो हमरा लागी काल भइए गेल है, तो एकरा तऽ कुछो तो करे पड़े। सनकबो नहीं करी से घर से चलि जेती, हमरा बहुते दिक्कत हो रहल है। दिक्कत अहाँके नहि, दिक्कत तऽ हमरा भऽ रहल है जे अहाँ से मिले के लागी हमरा कते दिक्कत भऽ होइ छी। लेकिन हम बहुत जल्दी एकटा योजना बना रहल छी। की बनाउ ने तऽ, कुछो तऽ करू। लेकिन अहाँके हमरा साथ देबे पड़त। कथी? अहाँ अगर हमरा साथ देबी ने हाँ। तऽ सब काम ठीके होती, अहाँ देखित रहबै बात। हाँ तऽ हम अहाँके साथ देब, लेकिन कुछो करू बुढ़िया के रास्ता से हटेबे करू, जेना जे करे के से करू। हम तऽ अपने छी बेताबुल कि कभी ई काम खत्म भऽ जाए, कि बुढ़िया के कुछो कह दी, कतौ कह दी, कतौ चलि जाए। हाँ ठीक है। बुझलियै बात? बुढ़ियो के आवे के टाइम हो गेलै तो हम जाइ छी। ल ठीक छै, अहाँ अभी जाउ, बहुत जल्दी प्लान बनबै छी की होती ने? होते। ल ठीक छै, अहाँ अभी जाउ। के रहलू ई छोरा आयल जे रहलू से मोटरसाइकिल वाला? हम की जाने गेलियै के छलियै से। आइ तऽ तोरा हम देखली ओकरा से बात करी। हम कहाँ बजल बतियाइ छलियै? तू नहीं छले बतिया? ओ अरे ओ तऽ रमन काका के घर के पीछे छलियै। तो ओहि जन आगुए में जाके तू कहबही, अहू जन से कहि देती। फुसुर फुसुर रहले गप करी। नहीं, ओ तऽ हम अहाँके पैरा तकै छलियै कि माय अभी तक लेने वाले बेर हो गेलै से बात। तोहर तऽ मन करैत रहै छौ से हम कहियो नहीं एहि घर में आए, से तोहर इच्छा हो। से कहाँ सोचै छलियै? तू तो बहुत चीज सोची छै हमरा लागे। हम जानी छियै ने से तोहर मन में की हो से छल कपट। छोरा जरे रहै छै बतियाइत आ फल्लाँ आदमी अहू जन से कहि देती तू कि फुसुर फुसुर लगे में जाके करबे। जो जो भीतर कि छोरा के इंतजार में छै। थम न बुढ़िया, तू वक्त आबे दही न तब तोरा हम बतबो कि की होइ छै वक्त के मजा से। हेलो। हाँ हेलो। कतऽ छी अहाँ? अहाँके घरे आ रहल छी। नहीं, हमरा घरे नहीं आउ, बुढ़िया के हमरा अहाँ पर शक भऽ गेल। सचो? हाँ। तऽ ठीक है, अहीं आउ। अहाँ कतऽ छी अहाँ? चौबटिया लग छी। हाँ ठीक है, अहाँ वही रुकू, हम वही आ रहल छी अहाँ से भेटे लागे, वही सब बात करब। ल ठीक है, जल्दी आबि की? हाँ ठीक है, राखू। चलि एली? हाँ, कम कथी कथी प्लान बनेलियै? एकटा बहुत अच्छा योजना बनेले छली ने, से सफल होय वाला है की? कथी? पहले सुनू ने, अच्छा से कहै छी। एगो तांत्रिक जी से बात केलियै, तांत्रिक जी के 25,000 रुपया घूस देलियै। ओ एहन तांत्रिक जी है कि दूध के दूध आ पानी के पानी कर देत। बुढ़िया के एहन सबक सिखावे के, एहन काम करे के, एहन चीज करे के है कि बुढ़िया अपना दुनू रास्ता से हटे जती। कुछो करू लेकिन ओकरा कुछो करू ओकरा, लेकिन हमरा अहाँ के बीच में नहीं रहे के चाही। हम तो उहे चाहै छी कि अपना दुनू के बीच से बुढ़िया कभी हटि जाए आ चलि जाए कि हम अहाँ खुशहाल जिंदगी जी सकी। तऽ सुनू ने कहै छी, तऽ तांत्रिक जी के 25,000 रुपया घूस दे के तांत्रिक जी के मिला लेले छी कि बुढ़िया के डाइन घोषित कऽ के महिला प्यार के प्लान बनेली कि एहन डाइन ओकरा बनबै छी कि पूरा समाज, गाँव समाज ओकरा पूरा खुद खत्म कर देती। हमरा अहाँके करे के कुछ जरूरते न पड़ती, उहे सब कर देती। बात बुझली? पहले बुढ़िया के घर से तो निकालू। एक काम करू, अपन सबके प्लान सक्सेस हेबे करतै। अहाँ एक काम करू, अहाँ घरे जाउ, पिछाड़ी पिछाड़ी हमहूँ अबै छी। बुढ़िया घरमे हेबे करत। बुढ़िया के एहन सबक सिखाबे के है कि बुढ़िया जिंदगी भर के लेल याद करती। अहाँ फिक्र करू, अहाँ चुपचाप जाउ, हमहूँ अबै छी पिछाड़ी पिछाड़ी। जल्दी आउ। ल जाउ, अबै छी हम। सुनू ने, बुढ़िया काटि पड़ै छै, बुढ़िया अन्दरे होय जो चाहते चलू। निकाल बुढ़िया के, निकाल निकाल निकाल। बहुत लड़ाई भइल छलै ई। ई डनिया है, ई जी डनिया है, ई ना मतलब हो गया। खाली ना तू गलती ठोके तब नहीं है कोनो गलती करी से तैयो हमरा तो खाली गलती। सब एकरा एकरा मार रहे में फायदा है। ई बुढ़िया हमरा, ई बुढ़िया ई डनिया, ई डनिया जब तक मरती नहीं तब तक हमरा घर में काल भ गेल बा। मार, मार। ई बुढ़िया के हमरा घर जोर से मार। निकाल ही के बा ई बुढ़िया के, बुझली? ई बुढ़िया के हमरा काल भ गेल बा। ई बुढ़िया के मार मार ई बुढ़िया के मार मार बुढ़िया के तो मार, हमरा जोर से। की कहू सुन, निकाल एक काम कर, एकरा तो मार ही पड़ती सुन हमरा। ना, सुन ना, अहाँ की करू, एगो रस्सी लेके आउ, एहि बुढ़िया के बान्हि के आगि लगा के मारि दै छी। जल्दी बाँस में बस्ती बस्ती जल्दी आउ, रस्सी लेके आउ। बुढ़िया पर बैठल तभी से जल्दी रस्सी लेके आउ। लेके रस्सी से बात क्यों ना? ओ ऐसे केना होतै? रस्सी लेके आउ जल्दी, अहाँ जल्दी आउ, जल्दी आउ तब। बुढ़िया के देखो अभी अभी जल्दी लाउ। हम कथी कर, ए भाग भाग भाग। ओकरा पकड़े पर तुरंत हम पकड़ै छी। पकड़ू ना, पकड़ू पकड़ू ना। ओते मुश्किल से मौका मिलल छलै, सब अहाँके वजह से गेलियै। अहाँके देखे नहि भेलै भागि रहलै कहिके। अरे यार, अहाँ फिकर कला करै छी? बुढ़िया कतौ रहती ना ओकरा हम खोजि के निकालबी, अहाँ फिकर न करू। कथी खोजि के निकाल? भागि गेल, आब तऽ अपना दुनू तऽ फँसि गेली। अरे बाबा, भाई के जति कतऽ, हम छी ना, अहाँ हमरा विश्वास करै छी ना? हम एहन खेल खेले जा रहल छी ना कि बुढ़िया कतौ होतै कतौ, ओकरा हम पक्का खोजि के हम कहूँ से भी अहाँके सामने लबी। बुझलियै आप? हमरा कते टेंशन भ रहल है, उ मिलबो करत कि नहीं मिलत, हमरा तो बहुते टेंशन भ रहल। केनाहितो क के ओकरा कुछो करू लेकिन अरे करू। यार अहाँ फिक्र केला करै छी? हम एहन जगह बात केले छी ना कि बुढ़िया कतौ रहती ना कतौ, ओकरा पता लगा के छोड़। बात कैला से नहीं होई, अहाँ के खुद करे पड़त। हे भगवान, लू ई लू, आ जाओ घर में, हम अभी जा रहल छी आ देखियौ केना न पता लगै छी। हम नहीं जाएंगे घर में। हे भगवान, एते मुश्किल से हम कते कते सपना सजेले छलियै, सारा संपत्ति के हम मालिक बनब, मालिक, और हम दुनू पति पत्नी ऐश मौज करब, लेकिन अहाँ सब पर पानी फेर देलिया। यार हम न चाहै छी कि हम अहाँ शादी करके एक साथ रही, से कहू त जहाँ एना बजै छी हम तो हम कुछो नहीं जाने छी। बुढ़िया मरे के चाहे तो मरे के चाहे, समाज में हम कलंकित भ चुकल छी। अगर हमरा जगह से जिए नहीं दे समाज तो हम आगे जिए नहीं दे, से बात समझ लो अहाँ। अहाँ फिक्र नहीं करू, अहाँ से ज्यादा टेंशन हमरा छै, बुझली? अहाँ जाओ, हम अभी आ रहल छी। प्लीज हमर बात बुझे के कोशिश करलो, केनाहितो न केनाहितो मरे के चाही तो चाही, हमर बात सुनू प्लीज। यार हम अहाँके कहलखिन अहाँके हम बात नहि बुझली। अहाँ जाओ, हम आ रहल छी, हम बहुत जल्दी आयब और अहाँके हम खुशखबरी सुना रहल छी। भेलै? पराया मर्द जे रहे उ संबंध बना के रहल छै, उ चाहे छै कि ई मरि जाए आ या कतौ पागल होके चलि जाए, तखने ओहि मनसा जे रहे उ बियाह करते पंडित जी। ओ मालिक, ओ आदमियों कहीं बलाय भेलै। चुप रे गधा। ओ मालिक, ओ सुन के घर में एहन होइया। भेल भेल कि नहि? तो तऽ केकरो दुखे नहि बुझै हद से करी टाँ टाँ करैत रहै छै, तैं बबदिया मारल कुआ ने। हमरा तऽ हंसो के मन होइए तऽ छाती दुखाइया, आ कानो के मन होइए तऽ पीठी दुखाइया, आ बिन बजले आ बिन चटपटेले रहलो ने जाया। चुप। हाँ बूढ़ी, अहाँ अपन समस्या के समाधान समाज में क्या नहीं करब? समाज? कौन समाज? केहन समाज? ई समाज तऽ आजकल मजबूर के और लाचार के तौल करै छै। ई समाज से समाज छै ई। कोई अबला बूढ़ी के पक्ष में लोग ही कतला बसते, कोई समाज नहीं बोले वाला सब छै। सब तो वही सतिये के सुनी छै आ ओकरे परपंच में लोग हमरा डाइन करै छै। आ सारा गाँव उल्टा चलक हमरा महिला पियावेला। पहले तो हमरा पुतहुआ झूठा पकड़ के बड़ मार मारने चलक, आ क्यों ना कह के जान बचा के हम भागल छी। मलकाइन, हम जे अहाँ के जगह पर रहतियै तऽ ओहि पुतोहुआ के झट्टा पकड़ कऽ आ लिर्री बिर्री कऽ के डेढ़वा जा कितने चलतियै आ तऽ 5 किलो जरूरी बीन दितियै। कहू तो पंडित जी, हमरा ई समाज केहन कलंक लगबैया जे कहैया घर वाला और बेटा के छिवा गेलैया। भगवान तू हमरा पर से आँख मुइन देले छ, अब तो बुझाइया तोरो पर से विश्वास उठि गेल। हमरा लोग कहै छै तोरा घर में देर है अंधेर नहीं, मुदा तू तो एते देर कर देला, सब तोरो पर से विश्वास उठल जाइया। सब समाज में एके रंग नारी, एके रंग नारी, करियौ ने नारी अपमान, करियौ ने नारी अपमान। नारिये कोइख सा अहूँ जानमल छी, अहूँ जानमल छी, जुइन कहियौ ओकरा डाइन, जुइन कहियौ ओकरा डाइन। पतिया पुत्र जहिया सबीतल, जहिया सबीतल, तहिये सविधाता भेल बाम, तहिये सविधाता भेल बाम। हमर सुख ककरो नहि देखल, ककरो नहि देखल, सबटा लऽ गेल भगवान, सबटा लऽ गेल भगवान। केहन कलंक हमरा लगेलक, हमरा लगेलक, सबके ओ कहैया आबू डाइन, सबके ओ कहैया आबू डाइन। आँय? अरे तो केला काना लगले? हमरा कना जाय। तो तो तोरा केला काना जाय हो? हमरा केकरो दुख देखल नहीं जाय मालिक। आहा, हमरा तो अहू के दुख नहीं देखल जाय मालिक। रे रे सैतान, हमरा कोन दुख पड़ गेला? अपने जे अखनी तोरी पंचुआ नहीं केने छी से। चुप रे गधा, बहुत भ गेलौ। मंगला गेलौ पानि लाबऽ तऽ लबिते रहि गेलौ। के भैया? हाँ, मंगला। उ तो गेल होत फूलो दुकान में। आँय? रे कोन फूलो? हमर तारी वाली भौजी। रे कोन तारी वाली भौजी? उहे चक्करपुर वाली। रे कोन चक्करपुर वाली? पंडित जी, चक्रेपुर में जे हमर भैया रहे, तऽ हमरा भैया के आ चक्कर वाली भौजी के चक्कर शुरू भेलै पंडित जी। चक्रे वाली भौजी के चक्कर में हमर भैया ओकरे कात चारू कात चक्कर मारैत रहैया, मारैत रहैया, मारैत रहैया। अरे तोता कहै छली हमरा दुनू के बियाह नहि भेल है, आँय? मुदा तोरे सुन के चक्कर चाल में पड़ि कऽ 54 मिनट से एहिठाम हम चक्कर काटि रहल छी। आब हम जाउ तऽ जाउ कोना, रहू तऽ रहू, हमरा तऽ किछु नहि फुराइ। मालिक, हम एकटा उपाय बताउ। आँय? हम सुन तऽ इमरजेंसी में कऽ लै छियै मालिक। अच्छा। मुदा अहाँ बते नहि होत। अरे इमरजेंसी में तऽ कोई कह सके कतू, कहे ना की इमरजेंसी? छोड़ि दियौ मालिक, हमरा तऽ देखै छियै ओ बबजिया कते मारलक, ने उठि होइया ने बैठ होइया, नहि तऽ पोखरियो में से पानि आनि दै। हाँ। अरे वो इमरजेंसी वाला कथी कहलिए से उपाय बतो ना। इमरजेंसी वाला? हाँ। मालिक, हम सुन तऽ आब गरीब दुखिया आदमी। हाँ। हम सुन कहियो काल चौरी चाचर जाइ छलियै ने मालिक। हाँ हाँ। बुझलियै ने हाँ। मालिक? हाँ हाँ, चौरी चाचा। कहियो काल चौरी चाचर में गेली। हाँ। आब चौरिये चाचर में गेली तऽ बहुते बहुते दूर चलि गेली। हाँ। तऽ ओम्हरे जे कहीं झाड़ा लागि गेल। हाँ, अच्छा अच्छा अच्छा। बुझलियै ने हाँ। मालिक? बुझलिए बुझलिए। तऽ ओम्हरे जे कहीं झाड़ा लागि गेल तऽ ओम्हरे चौरिये में हाकि लेली, बुझलियै ने मालिक? हाँ हाँ, बुझलिए बुझलिए। आ चौरी में पानि मिलो तऽ मिलो कतऽ? हाँ। बुझलियै ने हाँ। मालिक? हाँ हाँ। तऽ ओहि घासे में चपचरिया काटि लेली, कनि अपनहु जे काटि लेतियै तऽ मालिक। चुप रे सार, रे मुंह में जे आबै छौ से बाजि लै छै। मंगला गेलो पानि लाबे से लेबते हो। पंडित जी, अहाँ सोचैत रहो कि हमरा कतौ नुकाइयो देम पंडित जी। हम मर जाब से मंजूर, पर हम महिला नहीं पियम। हमरा नुका दियो पंडित जी। महिला कैला पियते महिला मालिक, माने गुह पियते। अरे डाइन के महिला पिया देला सँ ओकर डाइनपन हमेशा के लेल समाप्त भ जाइ छै आ उ पागल भ के मर जाइ छै। पंडित जी हम डाइन नहीं छी, हम मनुख छी, मनुख। हम कोना बुझब जे अहाँ की छी? अहाँके बुझे पड़त पंडित जी। एकटा बेसहारा औरत के डाइन बना के आ महिला पिया दे, यहाँ मर्द सबके अधिकार बनी हव नहीं? हमर कह के माने जे कही छै एकटा मर्द शैतान बन जाइ छै तो ओइ के सता सता दोसर मर्द नामर्द बन जाइ छै, आ एकटा औरत लाचार जे बन जाइ छै त नामर्द सेहो मर्दंगी देखावे लगे छै। बूढ़ी अपने हमरा संगे की अपेक्षा रखै छी? पंडित जी सत्य अन्याय के अपने रक्षा करबै ना। जब नहीं कर सकै छी त लिया हमरा गर्दन दबा के हमरा मार दिया, आ नहीं त एक पुड़िया जहर दे दिया हम मर जाएब, मुदा हम महिला नहीं पियब। हम मनुख छी, हम डाइन नहीं छी। ओ मालिक, ओ हम सुन त सुतर छी त गंदा साफ करै छी, अहाँ सुन बड़का भका केकरो महिला पीबै छी। छी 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 छी, राम राम राम। एकटा औरत डाइन बने के लेल अपना पति के आ कलेजा के टुकड़ा बेटा के चिबा जाइ छै। कते नीचा गिरा के देखी छै ई औरत के मर्द समाज। शायद ई औरत के हाल पुरुष कहियो नहीं समझ सकैया। पूरा हम अकेले एहि सारा समाज के विरोध में केना लड़ब? ठीक है कहै छी पंडित जी, अहाँ सब मर्द के ई लाचारी सनातन अछि। अहूँ तऽ मर्दे में से छी न। सीता के अग्नि परीक्षा लेला के बादो राम लाचार रहले, आ द्रौपदी के चीरहरण में हस्तिनापुर लाचार रहले, आ जब आइ लोग हमरा महिला पिया दे तो अहूँ पंडित जी लाचारे रहम। अहाँ संगे कोन प्रमाण यै जे अहाँ डाइन नहीं छी? अहाँ सारा समाज संगे कोन प्रमाण जे हम डाइन छी? तो हमर दिमाग नहीं काज कर रहल, अब हम की करू? हम अहाँके माँ समान छी, अहाँ विद्वान पंडित जी छी, अहाँ अपन माय के बचाउ बौआ। बुझाइयो उहे 1.25 लाख के अभी हमरा खत्म नुका दिया बौआ। बुझाइयो रुकू रुकू, हमरा कनी सोचा दिया बौआ, हमरा नुका दो। बूढ़ी माता सुन सुन, अपने एक टॉयलेट में नुका देखू ना होते मालिक कहबै जे पंडित जी आ बूढ़ी माता पैखाना टट्टी में नहीं नुकायल। तब तक चाहिए लेते से बात तो केला कभी तू कहिए हम नहीं देखलिए। हाँ मालिक ठीके कहलिए, नहीं तो बुझिए लेते ना, हम कहबे बुझबे देखबे नहीं के। हाँ दया के देह स्लिप भऽ गेल से बुझाइया हजूरी दहिना केहुनी के किल्ली छिटक गेल हमारे। काम के बात कर, काम के। चट मंगनी पट बिया तय जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तय जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं त भऽ जायत समय।